चिकित्सक के लापरवाही से बीमार के मृत्यु भेल आरोप जनकपुर धाम के अस्पताल पर लागल छै। पिरारी चौक स्थित समर अस्पताल में बच्चादानी के सामान्य समस्या सहित इलाज के लेल पहुंचल धनुषा के सबैला नगरपालिका वार्ड नंबर 13 परसाही टोल के इंदल कापेर के श्रीमती अंदाजी 30 वर्षक ममता देवी कापेर के मृत्यु भेल छै। हुनक बच्चदानी के शल्यक्रिया पश्चात मृत्यु भेल छै। अपन दीदी आ किशोर बेटा सहित इलाज के लेल जनकपुर धाम आयल बीमार कापर अपने एक चीनजान के बिचौलिया शहीद नगर वड़ा नंबर 5 पछेड़वा के संतोष कापर के प्रयास में समर अस्पताल पहुंचल छल। ममता देवी कापर आ ओकर भाय ओकरा मामाके बेटा छलै संतोष, संतोष कापर, ओ अयलै लऽ कऽ एहिमे तऽ ओ साइन कऽ देलकै। हम कहलियै एहिमे नहि रखबै, ई अस्पताल हमरा नहि बढ़िआँ लगैए। तऽ ओ कहलकै तोँ बेसी बुझै छी, अही ने रहतै। तऽ ओ अयलै साइन कऽ देलकै आ ई कहलकै हम दबाइ लाबऽ जाइ छी। दबाइ लबिते लबिते अखनी तक लए कोनो था पता नहि हइ। तऽ लऽ गेलै बेमारीके ओ ऊपर ने पानि चढ़ेलकै, पानि चढ़ा कऽ लऽ गेलै अथीमे ऑपरेशन घरमे। बीमार के समर अस्पताल पहुंचौने बिचौलिया कापर बीमार के शल्यक्रिया करऽ से पहिने अभिभावक के रूप में करऽवला मंजूरी नामा में हस्ताक्षर कऽ कऽ धमाधम शल्यक्रिया करऽ लगौने छल। मृतक के दीदी अपना एहि अस्पताल में इलाज नहि करेबाक कहलो पर बिचौलिया कापर अपने हस्ताक्षर कऽ कऽ शल्यक्रिया में बीमार के पठा कऽ दवाई लऽ कऽ अयबा कहि कऽ गेल छल आ एकर बाद गायब भेल बतौलनि। हमरा छाती पानि पिया दे, पानि पिया दे। तऽ ओहि कम्प्यूटर आरके कही तऽ ओसभ कोनो अथिए नहि करै, केयरे नहि करै, कोनो अथिए नहि करै। 3 बजे ने से ओ कहलक हमरा पानि पियै लए दे आ एक नम्बर बोकटी छलकै हमरा हाथ लऽ लऽ कऽ बोकटी छलकै। तऽ हम कहै छियै स्थिर रह ने, निमनसँ रह ने, देबू ध्यानमे पानि देबू, खिचड़ी देबू, ओना नहि करना। आ तब तैयो ओ से बोकटि कऽ आ 4 भेल गऽ तऽ बोकटि कऽ एना कऽ मूड़ी टेढ़ कयलक गऽ तऽ हमर मन सुति रहलै आ ओकरा एक तब कनिका काल हम ओकरे पँजरा लागल सुतली तुरन्ते 10-15 मिनट। आ तब उठै छी तऽ हम गेलियै बाहर तऽ मुँह धो कऽ अयलियै आ तब ओकरा उठबै छी तऽ मुँहसँ पानि गिरलै। तऽ एगो रहै ओहि लनी एगो साथी हइ तऽ ओकरा कहै छै से भाइजी कनि देखियौ तऽ ओ देखै तऽ कहै बाप रे बोल केना ने केना भऽ गेलै। तब डॉक्टर आयल गऽ तऽ डॉक्टर चेक करैए तऽ लगल गऽ दोसर रूममे एहि रूममे तऽ ओहिमे सँ लेलक गऽ तऽ हवा मरि गेल। आ डॉक्टर हमरा ओहि एम्बुलेंसमे लादि कऽ कहै धरान लऽ कऽ जाउ। हम मरलके लऽ कऽ कथी लए धरान लऽ कऽ जाउ? ई डॉक्टरके कमी कमजोरी नहि भेलै? शल्यक्रिया बाद बीमार के छाती से लऽ कऽ घेट धरि दुखेनाइ शुरू भेल, मुदा चिकित्सक आ नर्स सब नीक सँ देखभाल नहि कयला सँ भिनसर 3 बजे मृत्यु भेल मृतक के परिवारजन के कथन अछि। शल्यक्रिया के केने एहि विषय में सेहो बीमार के परिवारजन के जानकारी नहि छै। ओतऽ कार्यरत स्त्री तथा प्रसूति रोग विशेषज्ञ डॉक्टर किरण यादव बच्चादानी के शल्यक्रिया केने स्रोत जानकारी देलक अछि। एहि संबंध में अस्पताल संचालक डॉक्टर सुजीत यादव के संपर्क केला पर अपना अस्पताल में आबि कऽ बात करबाक कहने छलथि, मुदा एकर बाद डॉक्टर यादव फोन उठाबऽ छोड़ि देने छलथि। स्रोत के अनुसार अस्पताल आ मृतक पक्ष बीच 1.5 लाख क्षतिपूर्ति देबाक बात में बात मिल गेल बताओल गेल छै।